कसैया तो बहुत लेट से आबै छौ रो, 10:30 बजे भए गेलौ। आ गाना सुनत कोन गाना? लेट भऽ गेल 10:30। आइ जे छै से गहूँम के कदवा करै छलियै ने, से कनि लेट भऽ गेलै। कहाँ अखन तऽ 10:30 बजलै हन यौ। बदनाम मास्टर, खुश रह खुश रह खुश रह। की रौ आइ गाम घरक हाल समाचार सब केहन छौ? उम्हर गेल छटक्का। कुर्सियो के जे छै से बदनाम कऽ कऽ छोड़ि देलक हन। कह कनि पंखा चलबऽ, गर्मी लागि गेल। चल बैस। हेलो, तोरा के डांस किया करे छ रे? गाना सुनै छियै यौ। हां तोरी कर, बंद कर बंद कर बंद कर। हम तऽ कहै छलियौ समाचार दै छै। माँ सब इएह गाना सुनै छलियै यौ। अरे बैस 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 रौ, कनि हाजिरी बना ले जाइ जो तऽ। हाँ, गरमरुआ झा। यस प्रणाम सर। पेटकुनिया झा। तिलीमान तल। हनुमा मंडल। प्रणाम सर। पछलगुआ सहनी। प्रेजेंट सर। चल बिटल। हाँ पर असहनार। असहनार। आस अमरूद। आस अमरूद। प से पहलवान। प से पहलवान। ख से खड़िया। ख से खड़िया। ग से नरिया। ग से नरिया। घ से माता बितल गेलियै यौ। हरौ। हाँ हाँ, घ से घुमा। घ से घुमा। हाँ। अरे खेलते रवि कुत्ता जरा भागला। सबके बेटा पढ़लकै तऽ नौकरी भेलै मास्टरी घर घर। की कहै छ? कोचिंग पर नाम लिखेबो। की दै दा? कोचिंग पर नाम लिखेबो नाम। कसैया मास्टर छै ने कोचिंग। तोन तोटिन पा। कसैया कसैया। हम नहीं देब ततैया मातला। नहीं देबी से करना हेतौ? बस तलाब मातल हम नहीं देब। हम नहीं दे पड़तौ। हम तुत्ता देने थलबा। नहीं नहीं ना, हम तुत्ते देने थलबा। अरे तुत्ता तो हम चलेबै। ए सुन, पढ़बिही लिखबिही ना। हाँ त बियाह क्या देबो? बियाह पति दलबा। बियाह हम बियाह दे लेबै, नहीं पलबै तबो। पागल का दत पागल। बात मानना, सबके बेटा का देखलिए पढ़ैत, हमरो मन भेलै। रे चल चल, किताब नेने एलियौ, नाम लिखा दै छियौ। कथी दला? किताब नेने एलियौ, किताब नाम लिखा दै छियौ। चला लाओ ले। हे बियाह त्या देबो, पढ़बी लिखबी। चल चल चल, कुत्ता छोड़ दही ना तब हम नहीं पलबो। आय रौ तोरी कहीं का, कुत्ता छोड़ दही ना। पढ़े रे जाय छै तऽ कुत्ता नहीं रखै छै रे मजकुआ। दीदी कुत्ता छोड़ दही ना तब हम नहीं पलबो। ले चल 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 चल। अब भागला तू तऽ बर्बाद कऽ कही। कसैया मास्टर छै। तीतला कुत्ता राख दही ना, न तऽ नाम नहीं लिखतौ। कसैया मास्टर छै कसैया। चंडाल छै चंडाल। तीते पत्र। राख। लिख ना, लिख लिख, जल्दी जल्दी लिख। प्रणाम प्रणाम। की यौ चलाक बाबू, की हाल समाचार यौ? ठीक छै ठीक छै। कोम्हर एलियै अहाँ? की कहूँ, एगो हमरा दर दुनिया में बड़ा वीर से बेटे भेल। अच्छा अच्छा, हाँ हाँ सुनने रहूँ अहूँ के एगो बेटा जे पछलगुआ पछता भेल यऽ। पछता भेल यऽ। हाँ हाँ। कहलियै कन्हौली में सब गोरा पढ़लकै लिखलकै ने। हाँ हाँ, उ तऽ मास्टर भेलै। हाँ से तऽ सहिए कहलियै। आ बेटा के बियाह करे के मन होइया। अरे हाँ। लेकिन कएटा घटक सब आयल। हाँ। घुरि के चलि गेल। अच्छा हाँ। नहीं पढ़ल छै। मूर्खे या पूरा 16-17 साल के भ गेलै। ओ तऽ कतऽ एतऽ? हाँ। केहन केहन विद्यार्थी के साथ कऽ दै। ए हम तऽ बड़ा कड़ाइ पढ़बै। हाँ यौ की करबै, तोहनो नहि पढ़ै छै, की कहब। मैट्रिक में फर्स्ट डिवीजन लावल के एहि बेर जे छै से 3.5%। हमरो बेटा के पढ़ा दियौ हे दीनानाथ, कने पढ़ि लिख लेतै ना आ नौकरी भए जेतै 1 क्विंटल मुंगवा लारू चढ़ेब। बुझलियै, हम कबुला केने छियै। अच्छा अच्छा, अहाँ अपना कनि लड़का के देखा दिअ, ओकरा हम परीक्षा लेब तहन जे छै से भर्ती लै छियै। हमर लड़का? हाँ। फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास, 1 नंबर। तो ओकरा हम परीक्षा लेब। नाम लिख लियौ ना। नाम हम कोना लिखब? जाबे तक पास नहीं करत ताबे तक केना नाम लिखब? अरे बा, अयो 1 नंबर विद्यार्थी छै, चला के बाबू के के ने चिन्है छै? हयो बुझलहुँ बुझलहुँ, कनि विद्यार्थी के हमरा देखाउ ना, ओकरा नाम गाम पूछबै तहन ने जे छै से नाम लिखबै। लिखब लिखब नहीं लिखब। बौआ रे बौआ, नाम लिखा दे, बढ़िया से खड़ा रह। आइया देखियो देखियो की कमी छै। बौआ की नाम छिया? तीतल ये। की नाम छिया? हमर नाम ते मदतुआ। की कहैया? मदकुआ। मजकुआ ना। पापा के की नाम छिया? तलात बाबू। की कहैया यौ? अरे चलाक बाबू, चलाक बाबू, चलाक बाबू के बेटा छ। की कमी छै यौ? नहीं तार ना है, तार ना है। नहीं नहीं, हम नहीं लिखब अहाँ बेटा के नाम। की है यौ? ई फर्स्ट क्लास उचक्का य। देखियौ तऽ, हे देखियौ, हे देखियौ केना करैया। ना सुनू, नहीं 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 नहीं, हम नहीं सुनू ना, नहीं एक लाइन हम बात करै छी अहाँ से, एक लाइन सुनू सुनू। हेयौ। हाँ कहियौ मास्टर साहब। हाँ बाजियौ ना। अहाँ के कोचिंग के कसैया मास्टर के नाम सब प्रसिद्ध छलै। हाँ से हम तऽ छै। बुझलियै की हाँ हाँ, भर दुनिया में हमरा धिया पुता नहीं होइ छलै। कते भीड़ से भेल। हाँ आ दुलारे में जवान भ गेलै जवान। अब अगला क्या नहीं गेलियै? अते दिना नाम लिखेती तऽ पढ़तै, आय पढ़तै रे। लिख दियौ लिख दियौ। हम नहीं लिखब। नहीं लिखब? ना। हमरा नहि चिन्है छियै? हम चिन्है छी। एहन एहन उचक्का के हम सेंटर में नहीं लै छियै। हाँ देखै छियै केहन सुंदर जे छै से बच्चा पढ़ ना यौ। हाँ हाँ चला के बाबू कहियौ। नहीं लिखबै? नहीं नहीं, एहन बच्चा के हम नाम नहीं लिखै छी। हम 3 बेरा कहै छी नहीं लिखबै। आ 30 बेर कहबै तहनो नहीं लिखब यौ चला के बाबू। नहीं लिखबै? अंतिम बेर कहै छियै। नहीं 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 लिखब। नहीं लिखबै? नहीं। ठीक छै, हमर देख लियौ पावर। हे हे हे, पट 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 पट। पढ़ै लए कहै छियै तऽ। हेलो। हाँ हेलो डॉम साहब। चला के बाबू बाजै छियै यौ? बबलू बाबू छी डॉम। हाँ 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 बाजियो बाजियो चला के बाबू। हाँ तखन में हमरा बड़ा जरूरी भए गेल। की जरूरी भए गेल यौ? कसैया मास्टर बड़ा हैरान करैया, हमरा बेटा के नामे नहीं लिखैया। नाम नहीं लिखैया अहाँ बेटा का? हाँ ठीक छै एकदम हैया, हम आबि रहल छी। केना देखिए कसैया मास्टर, केना कसैया कोचिंग सेंटर नाम नहीं लिखत, आबि रहल छी हम। तो चलाक बाबू का केहन है छै डाउनगिरी। ठीक छै से हैया हम आबि रहल छी, राखू तुरंत हम आबि। तंबाकुल खुआ चलाक बाबू फोन केना रहे ओकरा बचबा के जे छै एडमिशन नहीं कए रहल छै कसैया कोचिंग सेंटर के मास्टर। कसैया मास्टर के एते हिम्मत? हाँ चल ओकरा आइ धोइत खत्म कए दै छियै। चलाक बाबू एते प्रसिद्ध लोग ओकरा बचबा के एडमिशन नहीं करतै। चल त ला त हथियार ला, करी तंबाकुल खुआ ला बुआ रे। हाँ कनी हथियार ला त। हाँ ले हथियार चलू। अरे उ बड़का वाला ले ना, बड़का वाला रे, बड़का वाला ले नहीं या, बड़का वाला गोदाम से आना पड़ते। ले ना गोदाम से निकाल ना बड़का वाला, लेके आ जल्दी। चलू जल्दी ला बड़का वाला ला। अरे लावना बुआ हथियार रे बड़का वाला ला त। चल त देखिए केना नहीं चलाक बाबू के बचवा के एडमिशन करत कसैया। चल त कसैया कोचिंग सेंटर कमरिया या छियै। चलिया आओ डाउन से। चलाक बाबू यौ। हाँ हाँ या बचवा छी ना, बड़ा देखै छियै कते हीरो छै, तब नाम नाम नहीं लिखैया। हाँ कुमारिया मास्टर बा हैया देखियो की हाल समाचार यौ विधायक। अरे तो भेले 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 कहियो की हाल समाचार। चलाक बाबू हमरा ला फोन केला। कथी ला? जे हमरा बचवा के एडमिशन नहीं कए रहल या। आहे ने तो ई त हमरा कहबे ने कर लै छै तखन से। हे हे कहलियै तहन अहाँ एडमिशन नहीं केलहुँ। आह केना नहीं करबै? अरे अपने सब आबि गेलियै तऽ हम एडमिशन नहीं करबै, हम तुरंत कऽ लै छियै। नहीं करबै देखै छियै एडमिशन करियौ। चलाक बाबू एते प्रसिद्ध लोग गाँव का, बाप रे देखो तऽ कने देखै छियै सीधा दागि देबै मास्टर का, एडमिशन नहीं करत। अच्छा हम कऽ लेलियै कऽ लेलियै, अपने सब जाइयो यार। हाँ जाइयो जाइयो एडमिशन कऽ देबै। हाँ हाँ कऽ लेलियै तऽ आब विद्यार्थी हम पाछू माह कऽ देब। नहीं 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 चल बौआ रे कुमार गेले। हाँ चल एडमिशन कऽ देत आब चलाक बाबू। हमरा कनी चलै छी, दोसरो जगह से फोन आबै छै। ठीक छै चलू। ठीक छै ठीक छै। हाँ ठीक छै ठीक छै ठीक छै। प्रणाम प्रणाम। हाँ हाँ लिख दियौ नाम। अच्छा लिख दै छी। श्री गणेश कऽ दियौ। नहीं लिखबै मजाक बाबू। हाँ हाँ लिख देलहुँ लिख देलहुँ। मोबाइल नंबर लिअ, मोबाइल नंबर। अच्छा कहियौ। 95 312। हाँ कहियौ। बोलू ना नंबर ठीक बोलै छियै कि ना, हम देखब ना। हाँ हाँ 95 312। आ जूता चप्पल मारो। हेयौ ई एहन नंबर अहाँ कहियौ यौ। अहाँ लिखियौ ना, अहाँ कामे करै छियै तेहने जूता चप्पल खाय वाला तऽ। अच्छा लिख लेलहुँ लिख लेलहुँ। नंबर पूरा मिलाओ। 95 312। हाँ हाँ जूता चप्पल मारो। हाँ हाँ आ वएह नंबर पर हमर मजकुआ हैरान करत फोन अहाँ करब। अच्छा अच्छा ठीक बुझलहुँ। अच्छा जाओ ठीक, हम जा रहल छी। अच्छा जाइयो। हे साध कऽ दियौ। अच्छा अच्छा हम ठीक कऽ देबै। अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै। हम नहीं किछु कहब, बड़ा हराम। अच्छा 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 हेतै हेतै। प्रणाम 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 प्रणाम। हम चलै छी। अच्छा जाइयो जाइयो विद्यार्थी के बहाली। बौआ जाइ छियौ। रुका रुका बाबू। की भेलो रे बाबू? माता था प्रदमेंद था। हे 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 प्रेगनेंट था मास्टर। ओ हे बदल ओय बदल या ओय बदल। यो चलाक बाबू की देखै छियै अहाँ? देखी हे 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 पा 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 पा। ओ ओ अनैया हे ते उ उ नहीं छै, गलत बात नहीं बोलही। ती ता उ धोइ छियै, धोइ धोइ धोइ। हम दलिए बाबू ओतरा तेना देते हो। तू बुझली दोसर द, दोसर द। हम ठीक से आँख में आँख मिला ऊपर से चश्मा नीचा ले के देखलियो धोइ दै छियै सरकार रुपैया दै छै अथा बुझला हां पेट पेट धोइ दे ओकरा धोइ दे कहै छै धोइ आब हम जाइयो आँ हरदम मजाके करैत रहै नामे तोहर हम गलत रखि देलियो एहन हम जानतौ ना आ एते तू हैरान करै छ तऽ हम तोहर मजकुआ नाम नहि रखतियौ ठीके कहै छै बच्चा के जेहन नाम रखबै तेहन संस्कार में रखबै एहने ओकर संस्कार भऽ जायत हरदम हर बात में मजाके बेकार हम तोहर नाम रख देलहुँ हमारा है कहते तऽ तोहर नाम प्रिया रंजन रखतियै बोला ओहे मगिया के गलती छलै कहै छलै कि नहीं है धिया पुता मजाक बाबू नाम रख दो आ हम क्या ने गेलियै या भागाला हमरा सब दिन ठीक छै परिया ठीक छै बाबू ठीक हमरा प्राग चलि एतौ हां बुझला हां त कसैया मास्टर के फोन करबो बुझला मास्टर साहब हां हां आ तोरा हाल पेंचर कर एहन के कब पेंचर क्या देना एहन के कब स्टाइल क्या देना आ एहन के सलामत क्या देतो हम कच्चा ने अरे एहन के क्या हां कि हले हले ए चले चले हां हल पंचर के हां अब हमरा टेंशन नहीं छ हम बहुत भारी में देलियो बोला हम तेरे छियो ते हम पैल त दते देब तोला बाप बेटा रे पैल त दते देब मातल त मातल बन देबे ते हां आर तोरी कह तोला तलन दते तोला बेटा है पर दाल रहे त दाल बाप बेटा रे या बुझला एगो बिस्कुट डिब्बा दे दे छियो बुझला दे भूख लगतौ ना टिफिन में थैली हां नामे तोहर दलत रखा गेल हम दै छियो बैठबै मास्टर साहब बैसू ना ई आसन पर हमर बाबू ती दलत हम दलियै ना हाँ हाँ समझ गेलियै समझ गेलियै हमर एते तो बाबू थे हाँ हाँ समझ गेलियै बैसू बैसू पहिले पढ़ू तार ये हमर बाबा पढ़े थे रे हाँ, हमर हाँ। बाबू दत्ते हमरा पढ़े था अच्छा अच्छा ए था ए दो आम दू था दू दो आम थी था तीन दो आम सर है हट अहिना पढ़ै छै अबे बे तुम माता ते पढ़े दे देते ते ना पढ़े हट हट पढ़ अस्थिर सँ तीता लिए अस्थिर सँ पढ़ अस्थिर सँ सरिया कऽ हम तैये तैये पढ़े थलिए हमारा बाबू तो हमर बाबा पढ़लते हाँ, हाँ। आ हमर बाबू हमला पढ़लते हाँ। टहलते फलना तो तीन दो हाँ की खोतिन त नाम यहाँ बताता ए, कसैया मास्टर कोचिंग सेंटर ते की तटमा दो दे ना यार हाँ हाँ ई पावर वाला छै लहान से बनबे के लाभ लिए हाँ अच्छा अच्छा ठीक हम पढ़ैती हाँ बैस पढ़ पढ़ हमहूँ जे छै से कनि कोन कोन विद्यार्थी के हम भर्ती लऽ लेलियै से नहि कहि तार मातर बदमार मारत हमरा रो ते तोरे ते मातल पड़ैत दना तरे तोल अनाइते मातल मालत तब तो ई तार ततैया मातर तियो भरि दिन तुतल रहते न दाना तुनैत रहै छै ई तार तुत रहलै तुत रहलै हे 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 बट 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 अन्ना किया तार हाँ आ त हमर बाबू पता नहीं दे पता कथी पैसा नहीं दे पता हमर बाबू पैसा हाँ। किया आ तुत्ता हे तुत्ता हाँ सुतै नहि छलियै अपना बाप फोन करबे हाँ बैठ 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 पढ़ आइ जे छै ने से गहूँम के कदवा करलियै हँ वएह में कनि थाकि गेलियै फीत ना लेबै फीत दम त दवा तलिए ता हम ले देबै अच्छा पढ़ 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 आ आ कभी कहने 1 2 3 4 5 थार थार थुत रहल छै थार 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 के डर नहीं है हमार अपना बाप तो फोन करबे थार थार दती तो तार तार हे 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 रे एकरा आ ते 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 ए ए बाबू वाह वाह एकरा हम तब तब तार तब मार दिएबो हमार बाबू तब फोन करबा बन हम तब तार के मार दिएबो बन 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 तब तार के मार दिएबो तब तार के मार दिएबो हमरा बांध देला तब तार ई तार में दातियम बाबू तो ताबे तार में तरबा हमरा मारे चलते अपना बाप तो ताबे जा जा जो छुट्टी भऽ गेलो छुट्टी स्वागत यऽ अहाँके एहि ललित संगम कॉमेडी चैनल पर, तऽ ओकरा सब्सक्राइब करि देबै, लाइको कऽ देबै अहाँ सब, बेल आइकनो दबा देबै। जे गलती हेतै ओ माफी करबै, हम सब अखनी नया छियै कलाकार। तऽ आगे के कलाकार वीडियो छै। आबै वाला छै, तऽ ओकरा हुनका कनि सबका वाचिंग करबै आ सब्सक्राइबो जोश करबै, खरोश please। अगर अच्छा लागत तऽ आगे शेयरो सेहो करि देबै।